घाघरी से टंगड़ी एना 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 कदी घसे छी र यता हेर टंगड़ी। हेलो नमस्ते नमस्कार साथी सब, अहाँ सब गोटन के स्वागत करे छी कोन चैनल पर? मैथिली फन फन पर। तो साथी सब आइ एगो आरो रोस्ट वीडियो के साथ हम राजकुमार के साथ उपलब्ध भ गेल छी अहीं के यूट्यूब चैनल पर, मैथिली जकर नाम छै मैथिली फन। तो साथी सब हम आइ जा रहल छी अनिल भैया के रोस्ट करे के लागी मैथिली साउंड वीडियो के। तो एहि वीडियो के अहाँ सब बहुत बढ़िया प्यार दुलार देबै से पहले अनिल दाजू के वीडियो बनेली बहुत बढ़िया प्यार देलिए। तो सब गोरा से हाथ जोड़ के निवेदन करै छी, ई वीडियो खाली मनोरंजन के लागी बनल छै, ना कि अहाँ सबके मन दुखाबे के लागी। अगर अहाँ सबके मन दुखी हबे तो अहाँ सबसे हम आ हमर राजकुमार भैया हाथ जोड़ के आ माफी मांगे छी। अनिल दाजू ई वीडियो खाली मनोरंजन के लागी है, दिल पर नहीं लेब, दिल पे लागल बात नीचा कमेंट करो आ हमरा सबके भाई समझ के माफ करो। तो चलो साथी बढ़े छी वीडियो के तरफ। ए कति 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 कली र रुक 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 घाघरी से टंगड़ी एना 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 कति घसे छी र यता हेर टंगड़ी। ए रे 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 यता घाघरी र ए रे गधा के रे यता न घाघरी रे टंगड़ी से घाघरी उठा आ एना एना घसे छी कैला रे रे केला घसे छी ना रे? ए बे तोरा एते देर से घस रहे छ त तोरा मन नहीं भर लगा, घचर ल घुस जा ओकरा टंगड़ी के घघरी में, एहि पार से ओहि पार भ जा। एते देर से तू घस रहे छ, छिछा आ जाता मलहम लगबे पड़ता, दवाई छुटे केला कर हे, दूर हटबे ना टंगड़ी से घघरिया। गाड़ी सुनबा कथी सुनबे छ? ने जा ए ए अनहरे आल है ए अनहरे आल नहीं तोरा ए जवानी अखनी चढ़ल है त अनहरे आतै नै त कथी रे मतिया बिन विधाई लाग गेलौ लजो ने जनकपुर जल्दी अरे ल के जो ना अरे ल जो ना नहीं तो सबके सबके मतिया बिन लगा देतौ। जवानी चढ़ल है गदरायल है त नहीं नहीं अनहरे तेरा तू तो दिन में बिजली गिराई भी जान टंगरी से घघरी उठाई भी। आब तऽ सनकल छियै नै स्कर्ट देखा के कहै छै घघरी नहीं, तोरा सबके हमही मूर्ख बुझाइ छियै, एहि दुनिया में आरो केओ नहीं देखबी है। स्कर्ट पहना के कहै छै टंगरी से घघरी उठेबी कि दिन हे बिजली लागि गेल हटो मोटकी के। तू तो दिन में बिजली गिराई भी जान टंगरी से घघरी उठाई। हाँ, कथी कहली, कथी कहली, कथी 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 कहली? ये दिने में बिजली गिरते। हाँ, गिरते बिजली। तोरा कहले खाते बदरो, तोरा कथी होयो? दिन में गिरते बिजली, गिरते। तोरा कहले कथी, तोरा कहले छाती फटे रे? हैं? तोरा छाती फटे हो? दिन में बिजली गिरते ता, गिरते बिजली। ले ना गिरते बिजली, ले तो कथी करबी तू करही ता? करही ना। ले करके देखा ता। गिरा बिजली, बिलते बिजली, गिरे में कर दो बिजली। ले ना। बस में नहीं छौरानी गे, चढ़ल तोहर जवानी गे। में नहीं हो जवानी है, बस में नहीं जवानी कथी कथी तू कथी कर लेबी? बस में नहीं जवानी ले ता, ले ना बस में नहीं जवानी जो ना टेम्पू में चढ़ा देबे, टेम्पू में लो जो लो टेम्पू में। बस में नहीं जवानी काने बस में जवानी रहे हेरा हैं? हट, बस में जवानी साइकिल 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 पर साइकिल पर लो साइकिल पर होते नहीं जवानी है, बस में जवानी बस में जवानी कथी कर लेबी तू? तू कह लेबी कथी नहीं बस में जवानी ले करबी कथी ले? तोपे वाला चीज देखाई के दिल के बढ़ैले बेचैन। हाँ ओकरा है त तोपते उघारते ओकर मर्जी है, तोरा कथी ला छाती फटे है? ओकर तोपे वाला चीज है, झाँपे वाला चीज है, तो झाँपते तोपते ओकरा लागी हमकला छाती फाड़ो आ तू कैला छाती फाड़ी छ? नहीं फाड़, ढोल अब सम्हार के बियाह करबा त काम लगता। पनिया में योगिया लगई भी। हाँ त कथी कहली? योगिया की? हाँ पानी में आग लग गेतै, घरों में लगेतै, सगतेर लगेतै आग, ओकर जवानी है वो अपन आग लगबो आ चाहे छिड़ियाबो। तोरा कथी वही हो? तोरा छाती केला फटे हो, फटे हो केला छाती तोरा? हाँ पानी में आग लगेतै, घरों में लगे, जे मन होतै से करतै, जवानी ओकर सब चीज ओकर, तो तोरा केला फटे हो, फटे हो केला तोरा, तोरा फटे हो केला से कह पहले, ले कह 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 ना कह ले फटे हो केला कह फटे हो ला ना सी देबो हम, टेंशन नहीं ले रहा हम सीबो हम। क्या पानी में आग लगबे लगबा त घूमै छ छोट कपड़ा में पैर जेबे छौरी लफड़ा में। कथी कहै छ? घूमी छोट कपड़ा में पड़ जेत लफड़ा हे तू अपना बाप के बेटी है, लफड़ा में पड़ो कि झगड़ा में पड़ो कि ढिसुम में पड़ो कि ढासुम में पड़ो, तोरा कथी छा छटी फटी है? आय वो अपना बाप के बेटी है, अपन कमायल खाई है, वो अपन लफड़ा ने पड़ते नहीं पड़ते, तोरा कैला छाती फटी है? हो भैया तू बुझे जे 76 हो गेल की। मिले हकन के छौरी माई वाला साड़ी, मिले हकन के छौरी माई वाला साड़ी। हां त कथी कहली? छौरी माई वाला साड़ी, मिले हकन के। आ नहीं एतौ तब, आ नहीं एतौ तब, नहीं एतौ त कर भी कथी ले, त कर ले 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 कर भी कथी ले, त कथी ले, नहीं एलौ, ले नहीं एलौ मिला नहीं एबे न करतू, नहीं एबे न करतू, ले ले नहीं एलौ कथी करतौ, कथी करबिही, करबिही तू की करबिही, की देबही की? हट एहन माई वाला साड़ी पहन के एतौ मिल नहीं एतौ। मिले हकन के छौरी माई वाला साड़ी, माई वाला साड़ी। जा अरे बा जुलूम भ गेलै बाप रे, ए कथी की कह देलही? अरे बा की कह देलही तू भाई रे? अरे देख तोर कहने देली माई वाला साड़ी पहन के, ई तो एहिमे घूमे है अधे कपड़ा में। अरे बा ए माई वाला साड़ी पहन के कहला आब, आ अखनी जो घूमे है स्कर्ट में, तोरा तो मने लगे है ना लुटा लुटा, तोरे सबके तो दुनिया है लुटा ना मजा लहरियो लुटा। छोरी अभी हम तो कके होशियारी गे, कके होशियारी, मिले है, मिले है। कथी कहल? चुप्पे चोरी है। चुपे चोरी अभी हम तो है। आ हम सब रहै छी चौके पर, सनकाबा कुत्ता के रहै छी धैने, धऽ के भगा देबै पछाड़ी तऽ काटि लेता भाव भाव कऽ के, बुझल? आ चुप्पे चोरी नहि कहि आबऽ, दिन के कहि आबऽ, हम सब लफुआ छौड़ा छियै, दैयन रहै छियै चौक पर, आ राति बिराति देखबऽ ने सीधे हाथ खातिर सब कुछ कर के जोगार गे, आधा घंटा पहिले से रहबो हम ठार गे। कल कहली आधा घंटा ठार, आधा घंटा पहिले से। अरे आधा घंटा ठार रह चाहे 4 घंटा ठार रह, बिसर गेलिए? ए हट, सोचना सोचना कनी बिसर गेलिए? अरे वीडियो तो सब बनबे, हमहूँ सब बनबै छियै। अखनी मालूम ने रे कोरोना से तो पूरा दुनिया डगमगा गेलै रे, रे दुनिया डगमगा गेलै, सब नीचा से ऊपर सब बर्बाद भऽ गेलै कोरोना से। कनियो दिमाग नहि हो रे, सोच ने सटै छी केला रे, सटै छी केला, कनी हटि करा ने कोरोना से, तऽ कनी बच, शरम कर, कुछ शरम कर, सीख न। कते बेर कहियो हमर दिमाग खराब भऽ गेल समझबै। में खेला खूबे खेलै छा प्यार के जवानी के धन खूबे लुटबै छा। हाँ ओकर जवानी है, उ लुटा दो चाहे बाँटि दो चाहे फोड़ि दो, ओकर जवानी तोरा के ला छछनाइ छ, थूको फेंका गेल। हाँ तोरा के ला फटी है, उ जवानी है, जुआन है, लुटबो कुटबो कुटबो मुटबो, तोरा के ला छाती फटी है ने, ले दादा ले बउआ तो फिर ढोल दो काट देंगे, ठमट गए। कथी कहली? कथी कहली? तो कंफ्यूज गे। कथी कहलियै? देखै छी, देखै छियै आँखि फोड़ि देबो। हाँ कहाँ ने देखतौ साइ तऽ कन्फ्यूज भऽ जेतौ रे। के यूज केने रहो? कतऽ यूज भेल? आ तू देखऽ के देली रहो रे? रे यूज भेल है से तू देखने छियै? आ कथी भेल है, केना के भेल है यौ? हैं ए केना भेल है? ए कन्हा छै, ए कन्हा देखै छियै, फोड़ि देबो। हाँ पहिले पहिले लव वाला उतार देतौ नासा, देहिया के छौरिया बिगाड़ देतौ दासा। बिगाड़ दशा, बिगाड़ ओकर दशा, हमहूँ देखै छी केना के बिगाड़ै छ ओकर दशा, दशा बिगाड़ै छ। ए तो अपना पर जा न, दोसर के केला आ ओकरा ओकरा गाल पर केला मारै छ चमेटा, देखै छ पत्थर लगे दाँत तोड़ि देबो हम, बुझल? बिगाड़ दे दशा गधा बेहुदा। ओ वीडियो एंड कर। मुँह में बाप वाला गमछा, जनतौ जे कोई बोला खोल देतौ सबटा। कनियो तऽ शरम कर, कनियो शरम कर, केना के कहै छी कि बान्हि दे बाप वाला गमछा? हे बाप के इज्जत के तऽ कनी ख्याल कर ने रे, रे बूढ़ सूढ़ भेलै रे, ओकर इज्जत के तऽ नहि उछाल, बुझली कि नहि? बाप के कनी सम्मान कर, बाप वाला गमछा मतारे वाला साड़ी रे, मतारे बाप के तऽ कनियो लिहाज कर ने रे, गधा कहीं के। हाँ तो साथी सब एगो आरो नया रोस्ट वीडियो के लिंक हम डिस्क्रिप्शन में दे रहल छी, जकर नाम छै हाँ यार यार रोशन लाल यादव भैया, जे कि मस्त रोस्ट वीडियो बनबी कनी मसाला वाला रही ओकर तड़का वाला। नीचा डिस्क्रिप्शन में लिंक है, जाके अहाँ सब चेक कर लेम, पसंद है तो चैनलो के सब्सक्राइब कर देबै अपने फ्रेंड से। हेलो, प्रणाम, नमस्कार भाई, कैसे आप लोग? आशा करते कि आप लोग बहुत अच्छे होंगे, साथ में हम भी अच्छे हैं। देखिए, जितना आशीर्वाद और प्यार मैथिली फन चैनल को दिए है आप लोग, उतना आशीर्वाद और प्यार भाई हमको भी दीजिए। हमारा चैनल मैथिली फन के डिस्क्रिप्शन बॉक्स में मिलेगा, तो वहाँ से जाके आ चैनल को चेक कीजिए। अगर वीडियो अच्छा लगे छै तो चैनल का सब्सक्राइब करो। ओना हमारा चैनल के नाम छियै रोशन लाल रोस्ट, ठीक छै? यूट्यूब पर सर्च मारबा भैया आबि जेतै। और हमरा से ज़्यादा सपोर्ट भैयाके करब, मैथिली फन वालाके, ठीक छै? ओहिमे कनिगो आशीर्वाद और प्यार छै तऽ ओ हमरो को कनि सपोर्ट करब। और अच्छा लागै छै वीडियो हमरो रोस्ट तऽ चैनलके सब्सक्राइब करब। प्रणाम। हेलो, नमस्कार साथी सब। तऽ केना लागल ई वीडियो? निमन लागल होत तऽ लाइक करब है ने, और शेयरो कर देबै आ दोस्त सब लए पठायब। देखियौ, ई वीडियो हमसब मनोरंजन के लागि बनबै छी, कोई दिल पर नहि लायब। और खुशी करै छी कि आशा करै छी कि सबके निमन लगल होतै आ निमन लगतै एकरा तऽ हमसब मेहनत करै छियै। अहाँ सब देखियौ, वीडियो बढ़िआँ लागल होत तऽ जरूर लाइक शेयर करब आ मैथिली फनके सब्सक्राइबो कऽ देबै। आओर बढ़िआँ जगह हमसब देखियौ, हमसब एगो मिथिलाके छियै, कतारमे रहिकऽ वीडियो बनाबि रहल छियै, तऽ अहाँ सबके प्यार दुलार चाहबे करी आओर जरूर देबै, तब ने अपन मिथिलाके कलाकार सब जे से अगाड़ी बढ़तै। जरूर देबै आओर मैथिली फनके जरूर सब्सक्राइब करबै आ दिल पर कोइ नहि लायब, ई मनोरंजनके लागि वीडियो बनबै छियै। दिल पर नहीं लेब, दिमाग पर देखू, आँखि से देखू, दिमाग पर बस हंसू, मनोरंजन करू, बस एतबे, एहिके सिवाय कुछो नहि है, बुझलियै ने? बुरा नहि मानब, ई रोस्ट कहल चीज एहने होइ छै। लाइक जरूर करब, सब्सक्राइब जरूर करब, मैथिली फन के सब्सक्राइब सब्सक्राइब करब। आ अनिल भैया से सब गोटन हाथ जोड़ के देख छी, अहाँ से जेठ जेठ आदमी हाथ जोड़ी हवे। नमस्कार। प्लीज अहाँ दिल पर दिल नहीं पर लेब ई नहीं वीडियो। लेब। हमसब दोहा कतार में रह के अहाँ के वीडियो देखे छी, बड पसंद पड़ी है। अहीं के देख के हम कहली हम सब गोटा अपना ग्रुप में कि रोस्ट वीडियो बनबै छी, कुछ अपनो सब मतलब तरक्की कऽ लै छी अपना मधेश के लागे है ने दाजू? हाँ। तऽ प्लीज मन में नहीं लेब ई बात सब, आ किनको मन में लागत बात सेपरेट हमरा कमेंट कहि देब, हम नंबर पठा देब अहाँके, बतिया लेब दुनू भाई मिलके। वाह। प्लीज इस कॉपीराइट स्ट्राइक नहीं दिए के है। अतै एंड करै छी वीडियो, फेर मिलै छी नया रोस्ट वीडियो के साथ। जब तक लागी बाय बाय, टाटा, सौंसे देह लगा लेब आटा।